बुलटुन छियै हो ओ बुआ हमरा बाबा आब हो। गोर लगता है कक्का। अहे कक्का, एकटा बात हम कहि देता है, आप से ना हमर नाम भुलटू नहीं है, आप हमरा आगू आगू ना वोल्ट कहिएगा, ठीक है? हाँ ठीके छै। आहो पहिले आबै छल हो तऽ पैर छू के गोर लागै छल, आ एहि बेर एला हन तऽ ठेहुन छू के गोर लगल हन। हैं कक्का, अब हम दिल्ली में रहता है ना, अब हम फास्ट फोरवर्ड भ गया है, अब ककरो आगू हम बेसी नहीं झुकता है। अच्छा ई कह, गाम कहिया आयल हँ? हम I am coming yesterday. आ ई भोर से यह बात कम से कम 36 गोटा पूछ चुका है, एकटा बात हम बेर बेर कते गोटा के बताएगा? हाँ ठीक छै हो, तो गरमाई किया छक हो? I am not heating चाचा, I am chilling. हो आँखि में करिया चश्मा किया पहिरने छह? हाँ कक्का, हमको ना वो रौदा से एनर्जी भ जाता है, तें पहिरता है ई करिया चश्मा। हो वो एलर्जी होइ छै हो। आप हमर इंग्लिश के मजाक उड़ा रहा है। अब I am यहाँ से गोइंग। जाइ छक? आबो ने खैनी खाय ला ने हो। कक्का, अब हम ई खैनी बैनी नहीं खाता है कक्का, हम दिल्ली में रहता है ना, अब हम रजनीगंधा खाता है। तहन दऽ रे कनी हमरो रजनीगंधा लाबऽ, कनी हमहूँ खाइ छी। कक्का अखन हमरा लग में नहीं है, वएह लेने अखन हम चौक पे जा रहा है। ठीक है कक्का, बाद में भेंट करते हैं। ठीक छै तहन जा, अबियऽ फेर बाद में। बाय कक्का।